इंस्टाग्राम पर एकटा लड़की के रील देखलिए, डांस वाला वीडियो, बड नीक लागल। प्रोफाइल खोललहुँ, सब वीडियो फोटो में हीरोइने बुझाए। हम 5-7 किलो हिम्मत जुटा कऽ मैसेज कऽ देलिए। बात होबऽ लगलै, तकर बाद ओ कहलक भेंट नहि करबै। जहाँ नहि कहलक भेंट नहि करबै, हमरा मोनमे 5-7 किलो लड्डू फूटि गेल। हम एकदम खुश। हम कहलिए हाँ हाँ जरूर करबै। तऽ कहलक जे मधुबनी काली मंदिर आबि नहि जाउ काल्हि। हम एकदम तैयार भेलहुँ, हाई फाई चमकौआ कपड़ा, पूरा सेंट तेंट मारिकऽ जूता कसलहुँ। कहलिए आइ तऽ मौका पर मारि देबै चौका। पहुँचलहुँ काली मंदिर, आयल ओ सामनेमे जे जहन पड़ल, हमर दिमाग गुम। कियाकि वीडियोमे बुझाइ विश्व सुन्दरी, सामनेमे बुझाइ छुछुन्दरी। हम कहलिए आँय ये एना किया धोखा करै छियै? तऽ कहै छै धोखा कहाँ करै छियै, बस कनि मनि फिल्टर लगबै छियै। हम कहलिए कनि मनि फिल्टर नहि लगबै छियै, अहाँ ट्रकमे फिल्टर लगबै छियै, 5-6 ट्रक, आ मुँह पर एते तोपि कऽ तकर बाद फिल्टर लगबै छियै। कहू सामनेमे अहाँ केहन लगै छी? एहि धोखा लए अहाँके भगवान माफ नहि करता, नर्कमे बास हैत। तऽ कहैया अहाँ हमरा एना नहि कहि सकै छी। हम कहलिए एना केना कहि देबै? आँय, अहाँ कमसँ कम कनि मनि करितियै। अहाँ जे धोखा केलियै यऽ, हमर जे दिल बुकनी बुकनी चुकरी चुकरी भऽ गेल, तकर के हिसाब करतै? कहू, कहैया एना नहि कहि सकै छी। निर्लज कहीं हमरा संगे एहन धोखा केलक है, माफ कऽ देलियै से कम बुझाइ छै।